आइ त जैना हमर पार्टी छथिन तैसे कम अहाँ के बेसिए छै। हां अहाँ के की बुझाइए? कनी अपना पार्टी के कहियो त एक बार ताली बजबै ला। कनी एक बार बजा के देखा दियो त हिनका ताली। की बुझलिए? आइ वास्तव में ताली बजलो। हां लेकिन ई कोन ताली छलो से बुझलही? कोन? सामा हेराइए गेल गे बहिनी चकेबा लो गेल से बात। एक बार नारी शक्ति वाला ताली बजा के देखबियो तो ये मैयो के मैयो। हां मैयो के मैयो की ने ताली है वास्तव में बजले। हां हम सच बताबी जे बहुत दिन का बाद। हां ऐसे 2 साल पहले जे प्रोग्राम होय छले, प्रोग्राम में जे लोग के खुशी उमंग होय छले वो 2 साल से गायब भ गेल छले आदमी के मुंह पर से। हम सब कतबो प्रोग्राम कर ले छली, कतबो लोग के हंसावे बजावे, लेकिन आइ जे हमरा सबके त प्यार मान सम्मान भेटल हन। और खास कर के अहाँ सब मैथिली गीत संगीत के जेते प्यार देलिए हन एहि के लेल हमरा सब ले ने अपना सब ले अहाँ सब जोरदार ताली बजा दियो। किएक त कलाकार सिर्फ गाबि सकैया लेकिन ओहि कलाकार के बढ़ावा में अहाँ सबके सबसे बड़का योगदान छै। तो तोहर ताली तो हम सुनि लेली, आइ ठीके बजलो ताली। हां आब तोरा हम अपन ताली सुनबै छी। सुनाउ न। कान ठीक छै? खराब कहिया भेलै यौ? एहि बीच में कहै छला जे कम सुनाई दैया। हे पुरुख दीर्घा बड़ा एक बेर मोहर से भेलो, एक बेर मोहर से दियो तो करकरा क की बुझेलो? ई त छुछे हल्ला होइया। बिल्कुल राज भौजी सब हल्ला केलखिन। हां हल्ला वएह करै छै जकरा भगवान मुंह देने रहै छै। अच्छा आब अहाँ रुकू। हां अहू सब एक बेर हल्ला क के ताली बजबियो त। की भाई साहब चुप भ गेला यौ? एक मिनट एक मिनट एक मिनट। आ तोहर किसान से ताली आब हम बंद करवा दियो तोरो ले। ई काज नहीं करो, कतबो इमोशनली ब्लैकमेल करैत नहीं है। की भैया तेरे अंगना की मैं हूँ एक गुड़िया रे, रात का बसेरा है सुबह उड़ जाना है। ई त हमहूँ कह सकै छलियै। अहाँ के की? अहाँ के की? पहले हम जन्म लेलिए कि तू? अहाँ लेलिए। अहाँ के बेटा भाई के जे केओ गरियाबे त नीक लागत? बात में नहीं आयब। जो अपना बेटा भाई के अहाँ के नीक लागैत हुए जे भने हमर माधव के सब भाई के गैर पढ़ैया बेटा गैर पढ़ैया त अहाँ हिनका बेर में खूब ताली बजायब आ नहीं त नहीं बजायब। अहाँ के बेटा के अपना बेटा के भाई पर दया करू। आब कहू त ताली बजबै ले। एक बेर बजबियो त ताली अहाँ सब। ताली कम भ गेल। कम भेलै? एक बेर फेर से बजबियो त। एकटा बात कह दै छी, झगड़ा बाद में, लेकिन बेटा सब पैघ बेटी होइ छै, एहि के लेल चारू तरफ से सब गोटे ताली बजा दियौ। बहुत बहुत धन्यवाद तोरो धन्यवाद। लेकिन आब झगड़ा पर। हां करू झगड़ा वाला बात पर भौजी। हां भौजी बौआ यौ केना केना ग बौआ भौजिया। हां भौजिया की बात? भौजी की बात? एना किया सन सन करै छी? एगो बात कहू। कहू। अहाँ के बियाह त भैया से भ गेलै। कहिया भेलै? जहिया हेतौ तहिया। हमरा पर दया नहीं हो भैया। नहीं, हम अहाँ पर दया कऽ कऽ हम की करब? भगवान मुँह एते सुंदर देने छै त बोल में किया बोल फेंक देने छै? बोलो बड़ सुंदर देने छै। भौजी कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै। हां, भौजी के किछु कहबै आ बीच के गैप में तते जोर से हल्ला करबै जे बुझा जाय जे सियाही के हल्ला केहन होइ छै। भौजी के रेडी लगल लगल झुलनिया के धक्का। ये छोटकी भौजी आई आवाज से सीधा जाके तू अपना गाँवे में रुकबी, हवाई जहाज जका उड़ के तो चल जेबी। एक मिनट भर भरो लग बूझोगा आब न रहते हमर भाई सब कुमार। भाई सब नहीं जानी हिनका सबके की भ गेलै हे, की भेल भौजी? अहाँ बहिन सब, अहाँ बहिन सब, अहाँ बहिन सब, अहाँ बै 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 बै। कि साइलेंट मोड में किया भ गेली? जहिया से हम वाइब्रेशन पर रहल लगलियै तहिया से हम साइलेंट भ गेली। भौजी अहाँ बहिन से हिनका लभ भ गेलियै, अहाँ बहिन से हमरा लभ भ गेलै। ये छोटकी भौजी लखू जोगा आब ने रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भ गेलैये। हमारा दियाद हमर लेकिन की भेलै से बुझलियै? हमर भैया छथिन। हां, हमरा आ बहिन से हमरा लभ भ गेलैये, आ बहिन से हमरा लभ भ गेलै। ई अहाँ बहिन से, अहाँ बहिन से, अहाँ बहिन से लव भ गेलै। अब भागले भागले आइ काल्हि जानवरो से लव भ जाइ छै, ताहि दुआरे कोनो गारंटी नहि छै। नहि हमरो होइया। हम हिनका जवाब देबै, अहाँ सब ताली बजेबै, ठीक छै? रेडी? यो छोटका बौआ भौजी आब की भेल? जो कहबै से कहबै, एक बार छोटका बौआ फेर से कहियौ। यो छोटका बौआ बड़ सेहनता लगैया अहाँके, बड़ छी बेकार। हम बेकार छियै दोनों का पाई लैत रहियै। जनता विजय जी आब ने एना नहीं लागत जी अहाँके जोगार। तुझे विजय के बात करै छी। हाँ, हमरा 2 गो बच्चा छै, ओकरा 3 गो बच्चा छै। तोरा बुझाइ छै ओकरा देह से? आगू बढ़। विजय जी के तरफ से तोरा लग तऽ पाइ नहि छै, पाइ कतऽ से आबै छौ? 20 सीरीज 30 सीरीज से 2 कदम आगू। चाय पियलक हवाई जहाज में तऽ लग लग कार्ड तार्ड निकालि के दऽ देलकै, कहलक जे हमरा कैश नहीं है, थोड़े दऽ दे। चाबस तही पर तोरा 3 गो बच्चा भेल। आगू बढ़। विजय जी के तरफ से 501 501 रुपया के पुरस्कार भेटल। बहुत सुनू ना, सुनू ना। अब बात हसो से सिकटियाही में ईश्वर भ गेलै हो। किशोर भेलै? कनि दुनू हाथ उठा दियौ अहाँ सब आ ताली बजा कऽ। हमरा बहिन के बियाह भ गेलै हो, हमरा बहिन के बियाह भ गेलै हो। कथी भ कोन जमाना के जनाना छियै भौजी? अही जमाना के। हमरा तऽ लागैया जे ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। अच्छा, ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? कोन होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै पुरठा वाला भैया गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा, गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है एना में बियाह त नहीं है भौजी। हां जे भेले से भेले ले फेर से हमरा से करा न दियो। फेर तो एको बेर नहीं है। नहीं है नहीं। उठाओ तो दोनों हाथ फेर खींच के ये तब मिलल छले ओ कमला के पार में बड़ नीक लागे छल सुनहो सिंगार में। मिलल छले ओ कमला के पार में बड़ नीक लागे छल सुनहो सिंगार में। जाके हम बैस गेलियै एकांत में बहिना के सेहो छलै साथ में जब हम चाही से सब भऽ गेलियै। एहन की भऽ गेलै? आप थाली में नहीं जीतल ही।